हाँ। लेकिन बौआ के देखल के आकल के बड़ नीमन बौआ है आ चल गेलै नहीं कुछ। बड़ निमन कहि कऽ चलि गेलै। हाँ। हो ओकरा कहत ओकरा नहि छलै ढौआ कौड़ी। देख जी सब खा खा कऽ चिचिया है, बाप बाप डिरिया है, गप सप करै है आ ढौआ देबा नामे नहि है। लेकिन आ परसों ले ही एते एते कते माछ लेने छलियै? गे गे माछ तऽ छलौ 50 किलो गे। हाँ। कहाँ कोई 50 किलो रुक के रुक पैसा। अबै ही अबै अबै ही एक बार। ये बौआ देखियौ देखियौ चढ़ाबियौ जे चढ़वा के है से। देखियौ ना। बाबू बाबू है बाबू है टाइम नहीं लगबियो दोसरो गोरा औते आ देख के जे चढ़वा के चढ़ा दिया चलि जा। चलो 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 बाबू के पाइ दही तब देखियौ। पाइ है। सोना वाला रुपया देलियो, सोना वाला है। गदैया होते होते जा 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 जा। कहाँ होगा जुड़बो ने करे है। भौजी बौआ का है। या या सब या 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 खेल खेला ना बढ़िया से, बढ़िया से खेला। हाँ। हैं हाँ। मुंह कला फाड़े छा देख। या देखे। बौआ बड़ सुंदर है। हाँ सुंदर तो है। क्या दैया या बौआ देलको देलको देलको। या माय के कहल के बौआ तो बड़ सुंदर देखी है जाने के चल लिए गेलो। कतौ गेली से नहीं जाए। या या है। भौजी हाँ। बौआ का दा या है ना। बड़ा सुंदर बड़ा सुंदर। सुंदर है। ठीक हो हो खेला। हाँ खेली। केहन ये छलै? बाबर माछ के कुटिया छलैया। माछ के कुटिया? हाँ खाय में तऽ बड़ी सुंदर छलैया की कहै छी। हमरा पेट नहि झरल ढौआ कोड़ी नहि दै छ तऽ। खाय में सुंदर छलै दे दिया में सुंदर नहीं लगलै के दैया। गे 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 नहि करती भोज ताही में नीमन। ले बैठ हम कनी अबै छी पता उता फेकने। अरे बौआ केना भौजी बौआ के देखाओ। या देखो ना। बड़ ठीक कने बौआ दीदी आ दीदी आ। गे माय गे ठीक माय। है। खेली ना। हाँ खेल। गे रे एगो तो कपड़ा। कथी देलको? कपड़ा देलको। कपड़ा। हाँ। गे दैया गे। 50 रुपए वाला कपड़ा। तोरे साथी छलवा कहलिया कही हमरा बहिना के देतो वो 50 रुपया वाला कपड़ा धऽ के ठोकि लेलको। तो कथी आ खाय ना में 4 बेर परसर माछे के कुटिया मंगल। ऊ हाँ हाँ जो माय उ तो हेबे करे खाय में यते यते आ दिया में देखै छी। गदैया गदैया आगे गला में छुरी लागि गेलो। 50 किलो माछ अनलकै जे छठिहार है छठिहार है भोज करबै भरि गाँव के नोत के खुअलकै या आ देखियो 50 रुपया वाला फेकला है मंगला है वाला कपड़ा दऽ देलकौ आ गे। कते कते कार्ड छपने छलियै अहाँ? कार्ड? हाँ। कार्ड तऽ छलैया 200 ओहि दुआरे तऽ 50 किलो लेने छलियै। गौ my गे। आ खाय नामे जे खाय छलौ बंगा पता खटा खट खटा खट खाय छलै। आ देल के देखी ना ई सोना के पैसा कहाँ दून? दस ओकरा सोना हाथ में के बड़ा दस टकिया छाड़ा है। सोना ही। ओ 10 टकिया लगा कथी होतै? देख तऽ बच्चा के एगो कपड़ा जुड़ ले नहि ककरो। एहि से एगो बिस्कुट आइ देखी नहीं। हम कहलियै कथी जे 10 गोरा देतै 10 रंग के सामान देतै तऽ काल्हि हम खिना तऽ हाट कथी पर जाके कहलियै? बेचब। हम तऽ कहलियै बनर खसुआ सब 500 से नीचा नहीं देतै 1000 से नीचा नहीं देतै। देखी दस तोरे रुपया। छलौआ करनी पेटे में रहौ तहिया से भोज करबियै भोज करबियै तऽ लेना खोन ठूस। हम तऽ लोभ हे दुआरे कहलियै भोज करबै कि जते खियाबै ओइसे डबल दुगना एतै। गे गे ये गोरा धनिक खा के बेटा है। ए धनिक लाल के बेटा है। हाँ अबै अबै। ए ले हम छोटा बैठल सा छी, हम बेटा। ई बुझा अरे भैया। हाँ हाँ भाई आब। बौआ के देखे छी। हाँ बड़े चिकन है देखा जे चढ़वा कैसे चढ़ावा। बाप रे मतार पे गेल है। सबे कहे मतार पे गेल लेकिन बाप पे गेल। हे भोज बड़ बनल छलै भैया लेकिन। बनल छलै एकदम मस्त खेलिए पूरा। हे खेली ना। खेलिए। हमरा सबके स्पेशल पार्टी कहिया हेतै? स्पेशल कथी कथी पीबा दारू तारू? हाँ। गदैया के दारू में तऽ माछ में तऽ गला कटि। है तऽ हमार कहाँ पी लेगा से? अच्छा ठीक है माछ भात खेला ना। हाँ माछ भात खेलिए। माछ बड़े महग छलैया अगर जाके 600 के किलो छलैया एहने बाबर बाबर के छलैया बीघटे माछ छलै। तब हमरा सबके पार्टी कहिया हेतै? तऽ पहिले चढ़ाबऽ ने। कतऽ चढ़ाबी? छठिहार के भोज ओहिना होइए। कते दै छह देखिए देखियो देखियो। दैया गे गे my गे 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 दैया गे 5 रुपया लगा एकरा पार्टी दै छियै। 5 रुपया में आके लॉलीपॉप नहीं मिली है। ले धर ना वह बच्चा मुततै तऽ पिया देबै ना। मुत खौका सबके अबै है पार्टी ले वाला दारू पीबै है। देखी तऽ ओहि बच्चा के 5 रुपया कोन जाने चढ़ेलकै या आ बड़का धनिक बाप के बेटा है। ए बेटा तोहर नसीब में हम तऽ ई बुढ़बा के नहि छोड़बै, ई बुढ़बा हमरा फसलकै, हम कहैत रहियै नहि करबै। तब ई बुढ़वा कहलकै बालू भोज कर भोज कर रे बुढ़ौरा भोज हम खुआ दै छियौ तोरा। बड़े घाटा लागलै यो अपना और के। लडुआ हैं कते पाइ भेलौ है? पाइ कते की सब धलौ है? कते के फफौरा भरि गेलै जा तिजोरी भरल है जाना तिजोरी पूरा भरल है। बाजै छ तो लाज नै होइ छ। हमरा बुझाइ तू सब नुका कनिया नुका के रखने तो बुझी ना। कनिया कत नुकेते है? ए और बात तो नहीं बाजब। कनिया रखने हो तो बुझी ना। हां और बात तो नहीं बाजब हम कह देलिए। तू कहला मुंह फकरै नहीं, छै से कहलिए के दैया पाइ ओते खर्च भेलौ सारा ई तोरा से हम जोड़ के हिसाब लेब। तो कथी कहला जब आलू भोज करबै दोसर में जाइ छी खाइ ला त हमर अंगा पेंट लगा जाइ छै हमरो पता के देखै। तो भोज के लिए तो दोसर के घर में नहीं निकलिए हैं अपना लेल गेलिए पोता भेलै त गेलिए धूमधाम से कर दै छी त पाइ नहीं धरलै त त धूमधाम से के छठियार के बोझ ओहिना कुटिया देखू सट के चलि जाउ। या बाबू या कपड़ा भेलिए गो 50 ला मुंह पोछना देलक। अरे आदमी बच्चा के घर तारो ने पूरते ओतेटा। अरे से बात नहीं ने छै ने जे देलको खुशी से वएह बड़का बात छै ने। गदया गदया के 50 किलो माछ हमर ओहिना चलि गेलै। 50 किलो माछ में त हम बच्चा के 17 रंग के कपड़ा किनती। या हे बाबू ई लालू खैनी खा लेबलू। वा देखियो 5 रुपया देलका धनिक लाल। ओ धनिक लाल के बेटा लाजो नहीं होय है बाप के लग है करोड़ करोड़। आ 10 रुपया 37 द का गेलै आ देखा दिल्ली कमाई है या दिल्ली कमाए के बाद 10 रुपया जुड़ लैया। अरे जकरा जे श्रद्धा मन भेलै तिनके भऽ गेलै। ओकरा जेबी काटि लो चोरवा जेबी काटि नहीं देरी गए त खाइ ना कना गप गप खेलकै 3% हम ही देने छलियै। नहीं तो ऊ बात त बुझ गेलियै हम मुदा जकरा जे देबाक छलै देलकै ने ओहिमे झंझट कथी के बात क्यों ने जे देबाक है त हम मुरन में करतियै हम उपलाइन में तोरा त हम कहलियौ नहीं कर हमरा तो कह। हां तोरा कनिया के खाली चेना भेलै कोन मुंह से बजै छ हो कोन मुंह से बजै छ कथी हैं जहिया हॉस्पिटल में रहै कनिया तहिया तो कथी कहल तोरे कनिया कहै चलू जे हमर भैया कहलकै ना हमर भैया कहलकै ना हमर ई त वा त भाई के त चलि गेलै भाई खौकी कहिया कहिया तो हम कहली त अपनो तो जीत गेली नै कि लाठी के आ फेर तो हम जे देखै छी बुढ़वा के लाठी मार लाठी एहन अवस्था में तू लाठी केना देखबै छी लाज नहीं होइ छै भाई। ओते खर्चा भेला हमरा कमा के देने था त खर्चा त हम गेलियो हम खेलियो बात हम केना जानबै त तोही अपना दोस्त के नोकरेला। हां बाप हमरे का दोस्त चल बा। अरे तोरे ससुराल के चलो रहा से बेसी अरे ओकरे सहेली चलो तू हम चलो एक बार बुढ़वा आयल चलो नहीं खाली हमर ससुराल के बात कइली ना के चले बुढ़वा के चले देखा गदया गदया एक पाँच त बुढ़वा छले खा खा के दुनिया लहा सब दुनिया आइते गेलै। अरे त गाम के नहीं चलो बाहर के के चलो देखा बात बाहर के त हम बाहर लागी छले भोज के ने बाहर लागी त का के देने नहीं गाम के लोग त यबे है चाहे वही एलो ससुराल के लोग बाबा के ना हां डॉक्टर ये लोग बौआ कहै छ कि बाबा कहै छ भैया कहलिएगा कथी कहै छ कहले बौआ के आने देख लिएगा देख तोरा आँख में मारा छर ने ह कि देखला ठीक हम जाए तोरा देखने ने नहीं नहीं देखने की होते मन जरल हवे तब आला देखला बच्चा के तोरा देखी खलिया हते देखाय चटले हते ओते त अनरस भेलौ तब केना दै छी दही बच्चा के ढोबा दही कथी दिया खा के हम जाय छी घरे पका पका न हम मारा सब खाना पीना बकरा तोरा खातिर है तोरा खातिर बनल है तोरा खातिर बनल हेते माछ भात है नोत दिया गेलियै त दूर का आबि गेलै केना दुनू बाप के छलै बापो छलै इहो छलै बाप के दवा के आबै ना त ई आबै ना त ओहिना होइ छठियार के भोज खाइ है त लोक चढ़बै बढ़बै है हमरा की खा कहली हमर बाबू है दऽ दो ने त ई चांदी खो दही हमरा बेटा के चांदी खो ला चढ़ा दियो ना चांदी है ओ पकड़ा ना हो सीधा ना हो तोरा कथी करै छ जो 10000 रहतै खोल दही बात केला ने हां बहुत बढ़िया चले कि ने हां बहुत ठीक छ मछली केहन लगल बढ़िया हां चल पाइ दे हां दे चल पाइ आरे लगवा जा त पाइ दे जा सब एकरे से सुन लेबै हे पाइ दही ना पाइ दही ना पाइ हैं कथी छै खाइ फ्री में आबै के की फ्री खाइ में लाथ ने लागलो जे लडुआ घरे भोज हेतै आबै सब गोटा पता उछा के चाटि ले लीवर चाटा क खाइ त केना लाज लगतै लाज नै त छठियार के भोज दही इतने रह ना सब घर के हमरा सरका के धर देने दैया गै सब फरतै पागल त नै भरल छ हे रो पागल हम भगलियै हैं हम नहीं पागल भगलियै लगले माछ खेल के पेट में हुरक के त ढुन ढुन पर दुनू बाप बेटा पागले भ गेल देखली देखी की कह सुन कहै छी छठियार के भोजना नहीं होय बच्चा के आशीर्वाद स्वरूप लोग चानी दै है सोना दै है पेंट दै है शर्ट दै है ढौआ दै है तू कथी देली है दोसर बात ये बता देबा हां त फेन सौ पेट में जाके फेन जनमतै हैं हैं खेला पीला सब ने बोकरा देली त फेर आ छोड़ दे कुछो भत दे जो भाग दो। हम जाइ छियै। जब बाप के पठा दे ओकरो बढ़िया से पीटबो त बुझिए। अरे बाप त खाइ ना दुनू बाप बेटा खेलकै तोरे कारण से त भेल हुआ। हमरा कारण से हम त कहली जते गोरा नौतबै सब मोगी जे जे कहतो से करे में लागल छी बुझली कि ना? हमरा कहै छै सब त तोरा मोगी के कारण से भेल बुझली कि ना? हे बाबू हम कहली हमरा बारे में जे कहली कि दुनू बाप बेटा के हम ना छोड़बै। तो हम कथी के लिए हमरा कह मार ना मरबा कनिया हमहू कुछ नहीं रे के बाप हमरे बाप खाली तखन तक हमहू ने कुछ कहलिए या हम कहत रहे छठियार के भोज हम नहीं करबे, हम दू गोरा के खिया के अपन पारो उतारि लेब। कैला भोज भेल? अरे कहलिए त दोसर के अंगना में छठियार होय हमर घर के जते गोरा छै सब एगो कपड़ा चोरा नुका के हमर बुढ़िया जका 500 दो अभी। हां आ लेना अपन अपन मन होइ छै, अब जकरा जे होइ छै केल के अच्छा ले छोड़ हटा कोई बात रखी नहीं कर। अरे हम अपने एक से एक पोता के बुझली कि ना? अरे ठीक है आइ दिन से कहि दै छै कतौ जेबा जे भोज खाइला तब मन से दुनू हाथे दऽ के आशीर्वाद दऽ दिया बच्चा जीवो जागो आ एकटा ढौआ देलहा तऽ जेबी काटि लेबह। हाँ ले ले अच्छा ठीक है बच्चा जिनकी जान रहते बच्चा के अपने रंग बिरंग के कीन कऽ देबे। तोरा भाई के तऽ लागि गेलो लुत्ती बेटा आनि देतो कपड़ा त हम कथी करी? कटौनी के बेटी कहीं के के माय के